लाट साहेब है, सैया जी मिलल हमरा लाट साहेब है। अयौ हाँ दूगो मछली तरला खा लो ने यहाँ ना, ना, हम नहि खायब। शौक है मछली के रहो खा लो ओना हम मछली नहि खाइ छियै ओ तऽ हमर राजा जी कोना मछली खाइ छै आँय? हमरा चाही ललका के गिद्दा गिद्दा ललका पीबे फेनो दूर जा ललका पी के फेरो फेर राति में तंग उंग करबे नहीं हम नहीं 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 नहि नहि तंग नहि करो दूर जाओ नहीं पिए के छै ललका नहि पीबै तऽ हमरा खेनाइयो नहि नीक लागै केहन बात करै छी जहिया मीट मछली अबै तहिया अहाँ ललका के पीछे चलि जाइ छी आइयो केहन छी अहाँ तहिया आओर कनि मोन लागै छै पियै ने खाइ खेबो केलहुँ आ प्रेमसँ आ पीबो केलहुँ अच्छा ठीक छै जाउ लऽ आउ नहि लेकिन कनिए पिए पड़तै हँ एगो नामे छोटकी के लऽ लेबै, एगो नामे छोटकी के पौआ खातिर लऽ लेबै। अच्छा जाउ ठीक छै हम जाइ छी आनै छी नेने हाँ जाइ छी तब तक पिए नहीं तब तक एकरा जिले नहीं होय है तब तक बनबे नहीं करे है मीट मछली से बनबे नहीं करे है दा दा दा। नीक जकाँ जल तल धो दै छी झोरा दै छियै तऽ मच्छी धऽ कऽ खदका देबै बड्ड मजा अयतै दुनू प्राणी मनसँ खेबै आ बुझल तऽ 1 किलो मछलीमे दुइए प्राणी छी कोन दोसर तेसर तऽ यऽ नहि ने दऽ ने दियादनी ने ससुर दुनू प्राणी बनेलक दुनू प्राणी खेलक कते नीक लागै छै चौड़ा पट्टी वाली कनिया चौड़ा पट्टी वाली कनिया छियै के के तैया के तैया केहन ये बुढ़िया है के देखत राति तक अपना अंगना में जीने टिकै है जे दोसर अंगना में चलि अबै है कहत ये चौड़ा पट्टी वाली के ये छी हाँ छी कथी सब बनबै छी आय आलू के चोखा आ भात आलू के चोखा हाँ गे दाय गे दाय बैठो ना ओते माय ओते बैठो ना अंगना में आइए अतऽ बैस गेलहुँ तऽ कथी भऽ गेल आँय जे कहै छी अङ्गनामे बैसै लए सीपा गिरे है से नहि देखै छियै अंगना में बैठथिन तऽ की भऽ जेतन हिनका हँ सीपामे जाउ ठंडामे बैसै लए कनि चूल्ही लग बैसै छी तऽ की भए गेल अच्छा कुछ नहीं भेल की बात कथी बनबै छियै आँय देख ये बिसाइन बिसाइन गमकैया ईसाइन बिसाइन कुछ नहीं गमकै छन बुझलखिन गे दाय गे दाय आइए देख। कथी लए हमरा से छुपबै छी आँय, हम हिनका से- किछु नया चीज बनबै छी की नया चीज की बनेबै थोड़े ने आदमी के मांस बनेबै हम गे दाय गे दाय की? ये आदमी के कथी लए बना मांस आँय, एतऽ तऽ अहाँ माछ बना रहल छी हिनकर नजर में कते तेज रहल छन धुर जतऽ जाउ। ततऽ चलि जाइ छन आँय कहलहुँ की ओ हमर करबै? घर वाला के देलकै हन कोइ नहि ताहि दुआरे कहलकै बनाओ ने तऽ बनबै छियै ओ हाँ केलकै। हाँ कनिया बढ़िया बनबै बना कनि हमरा दू पीस दऽ दिअ ना गुदगुदी लगे है हमरा कहला ओना छुए छथिन केहन छी आँय छुआइन भऽ जाबी छुआइन भऽ जायब आइए हम कथी गिरल के गिरल छी नहि गिरल छथिन ई से बड हमरा से नीक छुआ देब अहाँ नहि नहि ई बड नीक छथिन दूगो पीस माछ दिअ ना खुआउ ना गे दैया गे दैया अखनी हमरा घर में हमर सिया खेबे नहि केला हम हिनका माछ दिया रहत देथुन हट हटथुन ना गे दाय गे दाय एना किया ढकलू ये हम ढकलब किया हिनका ढकलू किया कहाँ ये ढकलिए ये कहै नहि छै आँय, मान आदर केलक तऽ बैसलू ओकरा चूल्हा लग आ जे नहि मान आदर केलक ने तकरा तऽ हम झाँटे दै छियै बारनी लऽ के हाँ हाँ सुनलो कि तऽ नहि? हमरा नहि बैसबै के अपना चूल्हा लग में अखन हमर सिया माछ खेलही नहि है आ हिनका माछ दऽ दियौन नहि छै माछ दसो न दस गे गे के खाय हो तोहर माछ हाँ तऽ राख कल्ला अपन छथिन माछ तऽ अपने तऽ पास जाथुन न तऽ राख केना बाजलै हम कहना केना बाजलियै बजै है बेसी मुँह उठा कऽ चलि अबै गे धोछिया के बेटी गे जनैते तू हमरा मुँह झरका देले न आँय माछ नहि ने देले जी दागि देले न तनैते तोरा हम जी दागि देबो गे हमहूँ छियै कुबरी वाली बुढ़िया बुझले कि नहि गे एहन के पेश देबो जे माछ माछे रहि जेतौ तोहर बुझले खाइ नहि देबो भोग नहि होइ देबो माछ जनैते हमरा तू छुच्छी लगा कऽ बेला देला से गेलै कि नहि बुढ़िया गेलै गेदैया गेदैया ई कुबरी बुढ़िया मुँह उठा ले तो राइतो बिराति एकर जीने टिकै छै अपना अंगनामे घुरघुर्रा जेना पैरमे बन्हले रहै छै जखन तखन चलि एतऽ जखन तखन कहत आँय हमरा घरके लोक खेबे नहि केलक हमर सएह तऽ शौकसँ माछ लऽ लऽ बनैली सुनली से तरला भाइ कोना पीस नहि खेलक कि हम अबै छी तऽ खायब आ से कहना कऽ दऽ दे खाय लए मुँह बड़ चिक कह बुझे बनि गेलै आँय हाँ यौ बनि गेलै रस एखन तऽ जले पड़ै छै तब कहाँ बनि गेलै कह पानि धऽ देलियै खदकतै ने तऽ बस मच्छी धऽ देबै कनि हम एक लोटा पानि लेने अबै छी किया ठीक छै ठीक छै ओतऽ आँच लगा देबै, देखैत रहब जल। हम लगा दै छियै। हँ, देखैत रहब। नहि, हम आनि दै छी। नहि यौ, आनि लेबै हम। आँच लगा दियल करिया कतऽ गे। अरे तुरी के की भऽ गेलियै चोराबती वाली? ये चोराबती, की भऽ गेल ये? बाप रे बाप, की भऽ गेल चोराबती वाली? बाजी ने, बाजी ने। ये बाप रे बाप, अब ककरा कहिए से नहीं के जाइ छै। बजेने आबै छी भौजीके, जाइ छै कहै लए। भौजी गे। गे दाय, गे दाय, हाली हाली खाना बना लै छी सवेरे सकाल आ खा पी के, ठंडा के मौसम है ने, ताहि दुआरे। भौजी, भौजी, कनि कनि सुनू ने हमर। यौ, की भए गेल यौ? राति बिरात अहाँ की आइली हमरा की अंगना मे? कहू के आब ते आफत भऽ गेल। कोन आफत भऽ गेल यौ? हमर कनिया जाइ छलै कल पर पानि लए, अखबारिया गिर गेलै। मोन तन खराब छल कनिया के? मोन खराब नहि छलै किछु। तऽ फेर केना गिर गेल अचानक? से हम किया नहि? चलू, कनि देखबै कनि। गे दाय, गे दाय, चल। अहाँ हमरा खानो नहि बनाबे देलियौ। देखै छी, ठंडा के मौसम में सोचै छी सवेरे सकाल खाना पीना बन जाए तऽ नीक रहत। केरा पट्टी वाली, ये केरा पट्टी वाली। साफे अथी हो गेलै। केरा पट्टी वाली। साफे बेहोश भऽ गेलै। दाय के दाय, यो झुना बौआ, यो साँस तऽ चलैया। हमरा बुझाय अहाँके कनिया के अझट लागि गेलक हँ। तऽ केना ठीक हेतै भौजी? केना ठीक होतै? हँ, हम एगो बाबा के जानै छियै। जानै छी भौजी? हँ, ओकरा से पूछबै, सबटा चीज बता देत की भेल है कनिया के, नहीं भेल है। चलू ने तऽ भौजी, देखा देब तऽ कनि। अहाँ किया जेबै? हमही जाइ छी, बजा के लाबै। ठीक छै, बजे ना भौजी। ठीक है, हम जाइ छी, बजा के लाबै छी। ताले कनिया के ध्यान रखू अहाँ। ठीक छै। दाय के दाय, की भऽ गेलै बेचारी के? ए बाजी ने, बाजी ने। बेचारी के अचानक तबियत खराब भऽ गेलै। आँय, एते नीक बेचारी, स्वभाव विचार के बड्ड नीक। जा देखियौ बाबा, कनि रोक निरंजन। देखियौ जल्दी से ना बाबा। बाबा, बाबा। देखियौ बाबा। बीच में उठा के करो तो। बीच में उठा के करिए। हाँ, बीच में लाओ ना इनका। ओइ बे- ऐ, यौ झुना बाबा, उठाओ ना कनि। कनि उठाओ, उठाओ बाबा। आह, अरे ए, बाप रे। आह, सुता दिया कि बैठे ले रहिए? धेने रहो वहाँ। हम धले रहिए। हाँ, धेने रहो। झूला लाल बुआ, आह, इधर से आओ, एने से पकड़ू, तकड़ आके पकड़ू बाबा। ठीक भऽ जेतै ना? एगो शुद्ध जल लाओ, एक गिलास आय शुद्ध बाबा। जल। बाबा। सब ठीक ठीक भऽ जेतै। आय, बेचारा कानते कानते हालत खराब कऽ लेलकै हँ। हट। हट। बाबा, ई की करै छी अहाँ? आ बाहर शहर के देखी कारनी के की भऽ गेलै। हट। हट। है, जे जे हम पूछबो, सच सच बतिया। एकरा आंगन में कोई आयल छलै? बाबा, हम नहि देखने छलियै बाबा। बाबा, हम अपना घर पर छलियै, हमरा की पता के आयल छलै, नहि आयल छलै। हाँ, आयल छलौ, एगो बुढ़िया आयल छलौ। बुढ़िया आयल छलै बाबा? हाँ। हाँ? ऊ ओकर नाम हो कुबरी बुढ़िया। बाबा, कुबरी बुढ़िया तऽ हक्कल डाइन है। ओ तऽ हक्कल डाइन छै गाँव मे। हाँ, उएह आयल छलौ आ तोरा कनिया छै मछली मंगलको छल किछु आ तोहर कनिया नहि देलकौ, ओकरा बेइज्जती कऽ के भगा देलकौ। ताहि दुआरे ऊ हक्कल डाइन तोरा कनिया के पेश के चलि गेलौ हन। पेश देलकै कनिया के? हाँ। गेताय गेताय, किएक ने मछली दे देलकै? आँय, आ देखो त देह बाबा ठीक पेश नहि के हेतै चढ़ि बाबा। गेलै। ठीक हेतै। बाबा ठीक हेतै, जरूर। बाबा, ठीक ठीक कऽ हेतै। दियौ अहाँ। ये कुबरी, देखै छियौ, देखै छियौ, घरे घरे घुसि के आ सबके शोधने जाइ छै ई। आँ, तू की चाहै छही? सबके शोध देबही? जहाँ पर ई बाबा पहुँचतौ ना, वहाँ पे तोरा किछु नहि हो सकै हौ। खेल ले, खेल ले, कते खेलबे? जतऽ तू बान चलेबही, ओतऽ तऽ हम बान काटबो तोरा हम। जो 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 जो। बाबा, बाबा, ई हिनका ठीक कऽ कनि दियौ अहाँ। चूल्हिमे से छाड़ लाउ। छोड़ दियौ यौ झूलालाल बुआ। बाप रे! हट। केहन हे माँ बुढ़िया भगवती। भऽ गेलै। हे माँ भगवती! घरे घरे हे भोलेनाथ। छिचुआ छिचुआ के हट, खाय के आदत हट, भऽ गेलै हट, आ सबके हट, पेसले जाय हट। धोछिया। देखियौ, देखियौ, हे माँ भगवती, हे माँ गहीर, सब ठीक कर दे। जस लगैयो, जस लगैयो, जस लगैयो। उठ, आँख खोल, उठ, उठ। कनिया, ये चरापट्टी वाली, ठीक छियै? कि माय के। बाबा, बाबा, जय माँ भगवती। अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हिनका अहाँ ठीक कऽ अरे, देलियै। हमरा धन्यवाद अहाँ सब बाबा, कथी ला गोर दै लागै छी? छी बाबा। हाँ, खुश रहो। कनिया, खुश रहो, खुश रहो। बाबा के गोर लागू, बाबा के गोर लागू। की भेल छलै? आ, बाबा के की आशीर्वाद भेल से छै? ठीक भेलहुँ हँ। अहाँके तऽ तेहन पेशान पेश के ओ कुबरी चलि गेल छल। ओ तऽ भल सही से ई बेचारीके भल करियौ जे हम छलियै अपन कुटियामे बैठल, एगो कारनीके देखै छलियै, हमरा पास पहुँचलै आ झट से हम यहाँ पर एलहुँ, नहि तऽ अहाँके बचाना मुश्किल छै। के दहाइ गे! हँ। ओ कुबरी बुढ़िया हमरा नहि आयल छलै। अरे, ओ माछ महा की हक्कल करै? डाइन वएह है। पैस देले छलक हँ, वएह अरे, मछली अपने मांगलक तऽ पोता नहि ने के खा देलियै। के उ डाइन सिखलकै हन। आँय? अपने घर के खा के उ आ दूगो मछली दऽ देती तऽ की भऽ जाइत रहै अहाँके? दहाइ गे, उ हमरा डाइन नहि पता नहि, छलै। डाकिनी है, डाकिनी। डाइन तऽ सात घर बकैसियो दै है। बहुत बहुत धन्यवाद बाबा जे उ हमरा नहि बकछै है। ओकरा नजर से बचा लेलखिन। बहुत बहुत धन्यवाद। हाँ। झूनालाल, अरे, बाबा के छोड़ि अइयौ अपना कुटिया में, बुझलियै? ठीक छै, छोड़ि आबै छी। अरे, जाते जाते एगो और बात कह दै छी। की? अनजान व्यक्ति के आंगन में नहीं आबे दियौ, जेकरा अहाँ जाने पहचाने नहीं छियै। न जान ओकर नजर कथी पर पड़तै, की पर पड़तै आ की कऽ के चलि जायत, केओ नहि देखलक हन। अहाँ मैं अहाँ ई घरके मे रहै छी अकेला, घरवला कतहु रहैए, साउस कतहु रहैत होत, ससुर कतहु रहैत होत। सही कहै छथिन। अकेला अहाँ घरमे रहै छी आ कोइ चलि आबै अहाँ मांगे लए, तऽ ओकरा से घरसँ बाहरे राखू। आ अगर कोइ बुढ़िया तुढ़िया आबै आ कोइ मांगे, तऽ पहिले बात तऽ एबे नहि करू ओकरा सामनेमे। ठीक छै बाबा, नहीं आइ काल्हिके युग जमाना ठीक नहि छै। आब नहीं एहन गलती करबै। हाँ। ठीक है चलै बाबा। छी। हेलो, कि नहीं सब बच्चाके जस करिहे। जय जय जय। बाबा, नीक जगह देख दियौ घर, अच्छा से देख सुन के जइयौ। घर के हम बांध दिए छी, वैसे भी अहाँ सबके ख्याल रखे के है। अच्छा, ठीक है बाबा, ठीक है। जय भगवान, जय भगवान। लिअ, घर के चारू कोना से जल छिड़क देबै। ठीक छै। ठीक छै बाबा। ठीक छै ने? ठीक। चलै छी। अलग कि नहीं रहे। कनिया, हाँ। कहलहुँ कि कोइ अंगना घर में आबै है तऽ किए ने कुछो दऽ दै छै? केकर नजर केहन रहे, कोइ देखे ला गेलै है? अखन जे अहाँके देह में दुख दे देलक, केकरा भोगे पड़लै? अहीं के ने भोगे पड़लक। ताहि दुआरे कोइ आबैया तऽ एतनाहियो दऽ दियौ ओकरा, जीवन अपना जीवन में खा लेतै तऽ ओकरा संतुष्टि भऽ जेतै। सही कहै छी। बुझलियै? हाँ सब्सक्राइबर बाबू, सही कहलखिन बाबा, सही कहै छथिन दीदी हमर। आ के देखने केकर नजर केहन है, कथी खेबै पीबै, कथीमे नजर लगा देत, ओ कथीके कथीके बहाने की कऽ देत, कोइ नहि देखने है। ताहि दुआरे सबसँ बचिके रहब, कियाकि अहाँ तऽ बुझऽ नहि गेली कि केकर नजर केहन छै। आँय, ताहि दुआरे सबसँ दूरे रहब। आ कोइ खाय पियै लए कुछो मंगतै करतै, दऽ दू, ओहिसँ घटि नहि जेतै। लेकिन अगर नहि देबै तऽ अगला एनाहिते पेश कऽ चलि जायत। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन हम केलियै।